विश्वकप लेल आब मात्र 27 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस रात से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। बम विस्फोट में पड़ि कऽ मृत्यु भेल 4 गोटे के सामूहिक अंत्येष्टि कयल जायत। घटना के विभिन्न राजनीतिक दल आ संघ संगठन द्वारा घोर निंदा। बम आक्रमण लोकतंत्र ऊपर के आक्रमण रहल नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा के कहब। बेसी प्रदेश बनाओल गेल तऽ देश थप द्वंद में फंसत, एमाले के उपाध्यक्ष भंडारी के कहब। माओवादी सहमति सरकार नहीं चाहि रहल ओली के आरोप। अपने तत्काल राजीनामा नहीं देव प्रधानमंत्री भट्टराई के कहब। आ बम विस्फोट घटना के विरोध में प्रधानमंत्री आ गृहमंत्री के पुतला जराओल गेल। मिथिला राज्य के मांग करे जनकपुर स्थित रामानंद चौक पर कार्य धरना पर बैसल समय मृत्यु भेल 4 गोटे के आइ जनकपुरक स्वर्गद्वारी में सामूहिक अंत्येष्टि कयल जा रहल बताओल गेल अछि। मिथिला राज्य के मांग करे जनकपुर स्थित रामानंद चौक पर काल्हि मिथिला राज्य संघ के सहमति में धरना में बैसल समय विस्फोट भेला सँ 4 गोटे के मृत्यु भेल छल तऽ 31 गोटे घायल भेल छल। मृतक सब मध्ये 1 गोटे के घटनास्थल पर मृत्यु आ 3 गोटे के इलाजक लेल जनकपुरक अंचल अस्पताल लऽ जाइत काल बाट में मृत्यु भेल छल। घटनास्थल पर मृत्यु होवला में जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 8 रहनिहार 31 वर्षीय विमल शरण दास रहला अछि। तहिना अस्पताल लऽ जाइत काल मृत्यु होवला में मिथिला नाट्य कला परिषद के कलाकार महोत्तरी बतनाहा न रहनिहार आ हाल जनकपुर नगरपालिका 4 में रहैत आयल 30 वर्षीय रंजू झा, जनपा 10 के 50 वर्षीय झगरू मंडल आ जनपा 8 के सुरेश उपाध्याय रहला अछि। घायल होवला समय मिथिला राज्य संघर्ष समिति के संयोजक परमेश्वर कापड़े, रामानंद युवा क्लबक अध्यक्ष नवीन मिश्र, अशोक दत्त, जनपा 1 के अजीर शेख, संजय पजियार, दिलीप थापा, अमलेश शाह, जनपा 8 के मनमोहन शाह, कृष्ण बहादुर राय, जनपा 2 के अमर मंडल, जनपा 8 के राजेश कुमार सिंह, रामबाबू झा, सुरेश ठाकुर, जनपा 11 के प्रफुल्ल राज घिमिरे, जयशंकर ठाकुर, लोहनाक दानवीर झा, धनुषा मखनाहा के संजीव महरा, महोत्तरी के वासुदेव महरा, जनपा 8 के जामुन ठाकुर सहितक 2 दर्जन से व्यक्ति सब घायल भेल अछि। घायल मध्ये 15 गोटे के इलाजक लेल काठमाडौँ पठाओल गेल अछि। अन्य घायल सबके जनकपुर अंचल अस्पताल में इलाज भऽ बताओल गेल अछि। घायल मध्ये दीपेन्द्र दास के अवस्था गंभीर रहल त्रिभुवन शिक्षण अस्पताल स्रोत जनौलक अछि। घायल मध्ये रमेश ठाकुर, जामुन ठाकुर, धीरेन्द्र मोहन झा, राजू सिंह, मनमोहन शाह, मोहम्मद बजीर शाह, दीपेन्द्र शाह, जयशंकर शाह, संजय पजियार, दिलीप यादव, परमेश्वर कापड़, सुरेन्द्र मंडल सहितक व्यक्ति सबके इलाज काठमाडौँ में भऽ रहल अछि। एहि बीच मोटरसाइकिल के डिक्की में बम राखल विस्फोट करौने आरोप में पुलिस घटनास्थल सँ मोटरसाइकिल चालक जयनारायण शाह आ पाछू बैसल जयनारायण चौधरी सहित के पकड़ाव केने जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। एहि बीच आइ घटना के नेपाल नाई संघ जनकपुर अंचल ट्रक व्यवसायी संघ मृतक के शहीद घोषणा आ घायल सबके क्षतिपूर्ति देबाक सरकार संग विज्ञप्ति मार्फत मांग केले अछि। एखन मृत्यु भेल सबके मिथिला राज्य के मांग करे जनकपुर स्थित रामानंद चौक पर काल्हि धरना पर बैसल समय मृत्यु भेल सबके अंत्येष्टि कयल जा रहल बताओल गेल अछि। नेकपा एमाले के उपाध्यक्ष विद्यादेवी भण्डारी राज्य पुनर्संरचना में गेला सँ बेसी प्रदेश बनाओल गेल तऽ देश थप द्वंद में फंसत बतौने अछि। वाम तथा लोकतांत्रिक आंदोलन के अगुवा लेखनाथ भट्टराई के आइ भरतपुर में अभिनंदन करैत ओ 7 सँ बेसी प्रदेश नहि हैत बतौने छली। उपाध्यक्ष भण्डारी जातीय राज्य नहि हेबाक चाही कहैत सहमतिक आधार में प्रदेश के निर्धारण करबाक ऊपर जोर देने छली। एमाले के संघीय मामिला विभाग सेहो 7 सँ 8 प्रदेश मात्र सिफारिश केने कहैत ओ एमाले के नामे बेसी प्रदेश बनाबऽ के पार्टी के आधिकारिक धारणा नहीं रहल प्रश्न केने छली। माओवादी मधेशवादी दल सब देश के थप द्वंद में लऽ जेबाक प्रयास कर रहल आरोप लगबैत ओ जातीय राज्य में केला सँ देश अंतकाल धरि देश द्वंद में फंसत बतौने छली। नेकपा एमाले के प्रभावशाली नेता केपी शर्मा ओली कहलनि जे माओवादी सहमति सरकार नहीं चाहि रहल आरोप लगौने अछि। आइ राजधानी में पत्रकार सब संग बातचीत करैत नेता ओली माओवादी नेपाली कांग्रेस के नेतृत्व में सरकार गठन करऽ के इच्छा नहीं रखने आ माओवादी क नेतृत्व के सहमति सरकार बनलाक बादो वो नेपाली कांग्रेस के सहभागी करबाक पक्ष में नहीं रहल उल्लेख केने अछि। नेता ओली संविधानक विवादित विषय में माओवादी कारण सहमति होबऽ नहीं सकल जिकिर केने छलथि। मिथिला राज्य के मांग करैत जनकपुर स्थित रामानंद चौक पर काल्हि धरना पर बैसल समय मृत्यु भेल 4 गोटे के आइ जनकपुरक स्वर्गद्वारी में सामूहिक अंत्येष्टि कयल जा रहल अछि। प्रत्यक्ष जानकारी के संग सहकर्मी धैर्यकांत दत्त। धैर्यकांत जी, एखन जे अंत्येष्टि भ रहल छै ओहि सब के बारे में हमरा सबके प्रत्यक्ष जानकारी कराबी। जी राजन, दिन भर के जे घटनाक्रम देखबै तऽ आगे भिनसर में जनकपुर अस्पताल से करीब 10:30 11 बजे जे शव यात्रा निकलले जनकपुर के रामानंद चौक, जीरो माइल, भनपुरा चौक, विश्वकर्मा चौक, मुरली चौक सहित नगर विभिन्न भाग के परिक्रमा कऽ के आइ जिला प्रशासन कार्यालय में गेलै। जिला प्रशासन कार्यालय में सब सहित ओतऽ प्रदर्शन कयल गेलै। ओतऽ करीब करीब 3 से 4 घंटा धरना देला के बाद गृह मंत्रालय से एकटा परिपत्र एलै जे परसू धरि दरखास्त कयल छै। गृह मंत्रालय के प्रवक्ता शंकर कोइराला के द्वारा जारी कयल गेल परिपत्र से ओहिसँ की कहल गेल छै जे परसू धरि आंदोलनक पक्ष के जतेक मांग छै ओ सब मांग के अनुमोदन कयल जेतै, पूरा कयल जेतै। ई आश्वासन देला के बाद ओतऽ की वार्ता जे भेल छलै, वार्ता के बाद जे आश्वासन एलै गृह मंत्रालय के प्रवक्ता के तरफ से, तकर बाद जिला प्रशासन कार्यालय धनसा से सबके लाबि कऽ अखन जनकपुर स्थित गंगा सागर के दक्षिणवाड़ी स्थित स्वर्गद्वारी स्मशान घाट में सारी गोटे के चारि के बम विस्फोट के घटना में 4 गोटे निधन भेल रहनि, हिनका सबके अखन सामूहिक रूप से अंत्येष्टि कयल जा रहल छै। कार्यक्रम जी, जी जी, अंत्येष्टि में के सहभागी छथि? जहाँ तक अंत्येष्टि के बात करब तो एखन सौ के संख्या में एखन भीड़ छै स्वर्गद्वारी स्मशान घाट में। बहुत रास स्थानीय वासी, मिथिला राज्य संघर्ष समिति के प्रतिनिधि सब, विभिन्न युवा क्लब के सहभागी प्रतिनिधि सबके सहभागिता देख रहल छै। तमाम तकरा बाद अहाँके जनकपुर के स्थानीय वासी सबके, महिला पुरुष सबके एखन पैघ संख्या में, सौ के संख्या में जमघट छै। मुख्य रूप से बात करी तऽ एखन सभासद रामचंद्र झा, कौशल यादव जी, तकरा बाद सभासद अपने के संजय शाह जी सबके एखन उपस्थित छै अंत्येष्टि में। एखन सबके जे उपस्थिति छनि ओतऽ पैघ संख्या में, सौ के संख्या में स्थानीयवासी सबके एखन भीड़ देखल जा रहल छै। आ शोकाकुल माहौल छै एखन, जे शोकाकुल वातावरण छै एखन जे ई अपने के स्वर्गद्वारी स्मशान घाट के जे सामूहिक जनकपुर में जे पहिल बेर जनकपुर के इतिहास में संभव पहिल एतेक पैघ विध्वंसकारी घटना छै, जाहिके लग सम्पूर्ण जनकपुर मरमाहित अछि। ओतऽ के माहौल जे कहबै एखन जे स्वर्गद्वारी स्मशान घाट के शोकाकुल माहौल एकदम की कहल जाय, बहुत दुखद दृश्य देखऽ में आबि रहल छै एखन। धैर्यकांत जी, हमरा सबके जे मृतक जे छथि उनका सबके के मुखाग्नि दऽ रहल छथि ताहि बारे में हमरा सबके जानकारी कराबी। जी, मुखाग्नि के जेना हमरा सबके जानकारी प्राप्त भेलै, हमके श्रमिक संघर्ष समिति के एकटा सदस्य द्वारा जानकारी प्राप्त भेलै, जेना काल्हि के बम विस्फोट के घटना में विमल शरण जी के निधन भेल रहनि, हुनकर पुत्र राम कुमार राउत जी मुखाग्नि देबऽ के दऽ रहल छथि। तहिना रंजू झा जी के पुत्र अंशु झा जी, तकरा बाद अपने के सुरेश उपाध्याय जी के भतीजा नीरज उपाध्याय आ झगड़े दास जी के पुत्र विक्की दास के द्वारा की कहै छै जे आइ मुखाग्नि देबऽ के तैयारी भऽ रहल छै। चलू, जानकारी देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। इस छलथि हमर सबके सहकर्मी धैर्यकांत जी प्रत्यक्ष जानकारी के संग। आइ मे 1 तारीख अर्थात अंतर्राष्ट्रीय मजदूर दिवस नेपाल सहित विश्वभर विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल अछि। 123 मजदूर दिवस के अवसर में आइ विभिन्न मजदूर संगठन सब अलग अलग कार्यक्रम का ई दिवस मनौलक अछि। एकीकृत नेपालवादी के संगठन अखिल नेपाल ट्रेड यूनियन महासंघ काठमांडू के खुला मंच में सभा बैठक कलक अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई अपने तत्काल राजीनामा नहि देब बतौने अछि। मे दिवस के अवसर में आयोजना कयल गेल कार्यक्रम में सहभागी होबाक क्रम में विराटनगर पहुंचल प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई विमानस्थल में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत शांति कायम करऽ के आ संविधान निर्माण में सब पक्ष गंभीर भऽ रहल समय राजीनामा के बहस चलबाक सान्दर्भिक नहि रहल बतौने छलथि। प्रधानमंत्री भट्टराई आ बनवला सहमति के सरकार माओवादी के नेतृत्व में हैत कहैत प्रधानमंत्री के हैत से बात पार्टी के निर्णय अनुसार हैत बतौने छलथि। एहि बीच प्रधानमंत्री भट्टराई जनकपुर में काल्हि भेल बम विस्फोट के घटना के निंदा आ भर्त्सना करैत सरकार मृतक के शहीद घोषणा तथा घायल सबके उचित क्षतिपूर्ति देल जायत बतौने छलथि। ओ जनकपुरक घटना आपराधिक घटना भेल आ जेठ 14 गते भीतर एहि प्रकार के क्रियाकलाप होयत आशंका करैत सुरक्षा व्यवस्था कड़ा करक लेल निर्देशन देने छलथि। जनकपुर के रामानंद चौक में काल्हि भेल बम विस्फोट के घटना के विरोध में आई जनकपुर बाजार बंद रहल। बंद के कारण जनकपुर क्षेत्रक जनजीवन प्रभावित रहल। बाजार, कल कारखाना, शिक्षण संस्थान सब बंद रहल त काल्हि एक दिन के लेल एनपेप्सन से आबद्ध संपूर्ण विद्यालय सब बंद कर के एनपेप्सन घोषणा केने अछि। घटना के निंदा करैत पेप्सन काल्हि के लेल संपूर्ण विद्यालय एनपेप्सन से आबद्ध बंद कर के लेल जानकारी देने अछि। मिथिला राज्य के मांग करैत काल्हि धरना पर बैसल समय कयल गेल बम विस्फोट के भर्त्सना करैत आइ जनक चौक में गृह मंत्री आ प्रधानमंत्री के पुतला दहन कयल गेल अछि। विद्यार्थी संघक प्रवक्ता शंभू झा निर्दोषी के नेतृत्व में कयल गेल पुतला दहन कार्यक्रम के स्थानीय युवा बुद्धिजीवी सहितक व्यक्ति सबके उपस्थिति रहल छल। ओ सब आइ नगर के परिक्रमा करैत गृह मंत्री विजय कुमार गच्छेदार आ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के पुतला दहन कयने छल। उप प्रधान तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार जनकपुर में कराओल गेल बम विस्फोटक घटना के संहिता विरूद्ध के आक्रमण भेल बतौने छलथि। इलाजक लेल त्रिभुवन शिक्षण अस्पताल पठाओल गेल घायल सबके अवस्था बुझलाक बाद अस्पताल पहुंचल मंत्री गच्छेदार संचारकर्मी सब संग बातचीत करैत संहिता सहित के संविधान निर्माणक लेल राजनीतिक पार्टी सबके दबाव देबाक लेल आयोजना कयल गेल धारणा में आक्रमण केने निंदनीय रहल बतौने छलथि। भावी संविधानक विवाद में सहमति के प्रयास कर रहल दल सब आ विमर्श आ निर्वाचन प्रक्रिया के संगे संगे ल जेबाक सहमति भेल अछि। आइ भोरे सिंहदरबार में बैसल संवैधानिक विवाद समाधान उप समिति के बैसार में दल सब संविधान सभा में निर्वाचन प्रक्रिया आ राजनीतिक तह में सहमतीय प्रक्रिया दुनू के एके संग ल जेबाक सहमति कयलक अछि। संविधान सभा के प्रक्रिया में जाय के लेल संविधान सभा नियमावली संशोधन करऽ के विषय में सेहो सहमति भेल अछि। नियमावली संशोधन कऽ कऽ पहिल मस्यौदा बहुमतीय पद्धति सँ तैयार करऽ के सहमति भेल बैसार पश्चात माओवादी अध्यक्ष कमल दाहाल प्रचण्ड जानकारी देने छलथि। आज तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। बम विस्फोट में पड़ि कऽ मृत्यु भेल 4 गोटे के सामूहिक अंत्येष्टि कयल जा रहल घटना के विभिन्न राजनीतिक दल आ संगठन सब द्वारा घोर निंदा। बम आक्रमण लोकतंत्र ऊपर के आक्रमण रहल नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपाक कहब। बेसी प्रदेश बनाओल गेल तऽ देश थप द्वंद में फंसत एमाले के अध्यक्ष उपाध्यक्ष भण्डारी के कहब। माओवादी सहमतीय सरकार नहीं चाहि रहल ओली के आरोप। अपने तत्काल राजीनामा नहीं दे प्रधानमंत्री भट्टराई के कहब आ बम विस्फोट घटना के विरोध में प्रधानमंत्री आ गृहमंत्री के पुतला जराओल गेल। संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार सँग उपस्थित रहबे करब। ताबेक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनो, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सदिखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात ऐसा सुनू, जानकी सदिखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।